साली जी, देवघर घुमाएंगे। जीजाजी, कते जोर से चलै छी अहाँ? अरे पैर दुखा- चलू ना, हाली हाली ट्रेन पकड़े के है। गाड़ी छूट जेतै। चलू ना साली जी, देवघर घुमाएंगे। शंकर छोला हरिहर चूड़ी हाथ में पहनाएंगे। चलो ना साली जी, देवघर घुमाएंगे। जीजाजी, कथी से हमरा खरीद देबै? अरे यहाँ जे जे कहबै से यहाँ के हम खरीद देब। गे बुझली? एना नहि करिहे आबरी, ओते जीजाजी के पैसा नहि छै। कहिए ई लेबै, ऊ लेबै, कुछे कुछे सामान छोटका उड़का जे छै खरीद देतौ जीजाजी। जल्दी हाथ पकड़ू, हाथ पकड़ू। जीजाजी के साथ हम कोनो हर साल जाय इहे मौका मिला, अब जाय छी कहियो घूमे कि नहीं जाय छी? जल्दी चलू, लेट होय है, बुझलियै? देखियौ, शंखा चूड़ी खरीद देब, एगो भोला बाबा के बड़का फोटो खरीद देब, एगो पायल खरीद देब। हाँ, ठीक है, कान के ठीक। खरीद देब। जे ओते नहीं खरीदी हैं। हाँ, गीत गाओ, गीत गाओ। होली नाही मातल हो नयन माँ शिव शंकर दानी, खोली नाही मातल हो नयन माँ शिव शंकर दानी। खाड़ी बानी कब से अगवा। ए, रुको। खमोश, खमोश। शंकर, अहाँ सब क्या छी? अपन अपन हाथ ऊपर करो, करो ऊपर। हाँ हुजूर। पूरा बटुआ का पैसा निकालो, नहीं तो फटाक से गोली मार। ए हुजूर, फटाक से गोली नहीं मारियो। आ यदि अहाँके गोली मारे है के तो हमरा बहू के मारू, हमरा साली के नहीं। क्यों बहू को मारना चाहते हो तुम? आय? क्यों मारना चाहते हो इसको? यह दुआरे इसको हम मारना चाहते हैं कि ये जब मर जाएगा ना, तो साली से झट से ही बियाह कर लेगा। देखो चला। गुरु, ये सब चातुर है, चातुर। अरे बहुत चातुर लग रहा है गुरुजी। देखो, स्पाइर गोटी को अपना दिश बढ़ा रहा है। आओ। और जो ओरिजिनल है ना गोटी, वो अपने वो रखना अपने रखने चाहता चाहता है। है। सही बात आप बोल रहा है, सही बात आप बोल रहा है। खामोश। हमको ये जो है सूखल भिंडी खाइत खाइत मन उबज गया है। हम शादीशुदा का नहीं मारते हैं गोली। आय? से किया? काहे कि हम बाबू के क्रिया खा रहे हैं ना। हमने बुझाया जे हमरा पलानी सेट होई दे। हम कहली जे ई जब मर जेतै जरलैया तऽ साली से बियाह हम कऽ लेती। और से देखियौ, डाकुआ नहीं कहे हम बियाह के नहीं मारता। खामोश, बटुआ बढ़ाइए आगे। बटुआ? हाँ। सरकार, हम सब बाबा धाम जाइ छी, हम अहाँ सबके की बिगाड़लहुँ हन? मदद करू। हाँ सरकार, सही बात कही हमर बहू, बुझली? आ हमरा साली के शंखा चूड़ी आ हरियर चूड़ी पेरे के शौक है, बुझलियै? चला। गुरुजी, इसका मदद करो, करो मदद। बुद्धि लगा है। बुद्धि लग रहा है तुमको। खबर खबर, एक बार हिला तो फटाक से गोली मार देंगे। नहीं हुजूर, हम अपना बाप के अकलौता बेटा थी। जल्दी निकालो। सरकार, अपना सामान निकालो, बटुआ। हमरा संग में कुछ नहीं है सरकार, एगो कपड़ा छै, अपना सै के एकलौती बहू छी, हमरा छोड़ दिअ। खबर, जल्दी निकालो। तब भी से मैं बोल रहा हूँ, आई काल नहीं रहा है। हुजूर, अहाँ चाहिए तो 500 रुपया मदद कऽ दियौ, बुझलियै? लेकिन देखो। दऽ नहि सकै छियै को। जल्दी निकालो। गुरुजी, जे ऐसा बात मानने वाला नहीं है, इसको गुदगुदी छोड़ाइए देते हैं क्या? सरकार, नहीं छोड़ा दै छी गुदगुदी। हाँ, हमरा सोहारी तरकारी खाली छै। सोहारी तरकारी हम क्या करेंगे? खाएंगे बैठ के? अरे हम लोग को आपको लूटना है और उस पैसा के साम में खम्मा लेना है और तीनों के गुरुजी। हुजूर है, अहाँ से हमरा जे निके निके बाबा धाम जाय दू। पहले निके निके हम लोग को निकालो तब बाबा धाम जल्दी जाना निकालो। है। नहीं कुछ हमरा संग में हम की निक चला कोनो पाइ कौड़ी नहीं। जल्दी मोटा खोलो इसको। हाँ गुरुजी जल्दी छीनो इसको। अरे पहले हम कुमार को खोलते हैं। सरकार हमरा बैंक जल्दी देखो। एहिमे भुजिया रोटी हमरा बना देने है। खामोश, जल्दी हटो पाछे। सोना चांदी सब डाकू लूटता है, लेकिन हम ऐसा हूँ कि हम भुजिया रोटी लूटता हूँ। से किया सरकार, से किया? काहे कि हम बाबू क्रिया खाए हैं, बाबू क्रिया खाए हैं ना। जीजाजी हुजूर करुआ तेल में जे भुजना रहते भुजिया तो यहाँ के दो देती, लेकिन मैं हमार घी में भुजने है ताहि दुआरे हम नहीं लाओ, लाओ, खामोश। जीजाजी सरकार जान बख्श दिया दो। ए, गुरुजी हाँ अरे इस मोटरी में देखो। जल्दी निकालो, जल्दी ये निकालते हैं। चला जल्दी लूटो इसको। ए मोटरी में ना कुछ है, दोनों प्राणी के खेल रहा है। हाँ? शांति से रहता है कि नहीं? ए, खेल रहा तो की करबै? खामोश। आइ ये सुतबै कथी पर दोनों प्राणी? हमर जल्दी लूटो। सरकार नहीं छोड़ रहा है सरदार गुरुजी, नहीं छोड़ रहा है, नहीं छोड़ रहा है। सरकारी खामोश। एक बार जो ये दो नल्ली बंदूक है ना, हाँ जहाँ पे चला जाता है वहाँ पे गोली निकल जाता है, समझे? सरदार, सरदार हमरा बकैस दिया। चुप! डाकू के सरदार जी बोलो क्या हुआ? हम बाबा के बहुत बड़ा भक्त छियै। हमरा बहुत दिन से सिहनता लागल रहे कि बाबा से जाकर हम भेंट करती। तुम बहुत बड़ा भक्त हो बाबा को। हाँ तो एक एक गीत सुनाओ साली के साथ। और सोहर बाबा का सुनाओ। एगो बाबा का स्वर सुनाओ ए, साली के गुरुजी, साथ। दो चार सुनना है। बाबा के सोहर। हाँ जल्दी सुनाओ। जल्दी। बाबा के सोहर। हाँ चलो ना साली जी देवघर घुमाएंगे। चलो ना साली जी देवघर घुमाएंगे। शंख कोला हरियर चूड़ी हाथ में पहनाएंगे। चलो ना साली जी देवघर घुमाएंगे। चलो ना साली जी देवघर घुमाएंगे। देवघर घुमाएंगे। देवघर घुमाएंगे। देवघर घुमाएंगे। देवघर घुमाएंगे। देखो अनारकली कान रहा है, रो रहा है अनारकली। जीजाजी की भेल? सरदार जी जी बोलिए ना, काहे रो रहा है? क्या हुआ अनारकली, क्यों रो रहा है? रोऊ नहीं तो हम की करू? आ मुगले आजम बन के खड़ा छियै, हमरा अनारकली नाइट नचा रहली हन। एते नहीं नचली, एते नहीं नचली कि हमरा झाड़ा लागल। चला अग्रो इसको देखो, आज तक नहीं सोचा था से तो नली देख के किसी को झाड़ा लग जाए, लेकिन देखो आज अनारकली के झाड़ा लग गया है। इसको जल्दी ले जाओ। चलो जल्दी जल्दी ले जाओ फिराने के लिए। करू। चलो चलो आबै छियै हम, चलू। खबर तुम दोनों कहाँ जा रहे हो? जल्दी सुनाओ एगो नचारी बढ़िया वाला। दीदी उठाई ना। हाँ उठा, उठाया तो जल्दी सुनाओ। जब तक तुम्हारा सिया आ रहा है झाड़ा फिर के, तब तक तुम दोनों सोहर समधान जल्दी सुनाओ, बढ़िया बढ़िया। दीदी हाँ सुना, गा देंगे एगो। उठा चलो जल्दी कहो। गाबै छी। खोली दीदी की भऽ गेल एकरा की भऽ गेल सरकार अहाँके हम तो यही सोच रहा हूँ कि काश इसको जैसे रहते हम भी लोग तो हम भी लोग बाबा से दर्शन करते ये रोटी भुजिया नहीं छीनते किसी को समझे चलो चलो आगे जल्दी आओ हाँ हाँ हुजूर फिर के आ गया आ गया हाँ चेला हाँ गुरु इन लोगों को मोटा दे दो भुजिया रोटी वाला अरे इन लोगों को लो क्या है गुरु काहे कि जब इसको ले गया था ना झाड़ा फिराने हाँ गुरु तब ये दोनों इतना सुंदर नचारी गाया है बोला बाबा का हाँ हम तो बहुत खुश हो गए हैं अरे आज गुरु जी खुश हो गए हाँ एकदम खुश है आज हमारा गुरु जी खुश हो गए लो अपना झोरा लो दे दो हुजूर बोलो कम से कम जे रोटी भुजिया तो खा लेती है ना अब नहीं खाएंगे से किया अब जाएंगे बाबा दरबार बाबा दरबार। चला हाँ गुरु अपनों सब ये बार बाबा धाम जाना अरे है यही तो हम सोच रहे थे हम लोग भी जाएंगे बाबा दरबार हाँ। आ सुनो हाँ ये डाकू का राउंड लिए थे ना हाँ। आज से हम शपथ खाओ तीनों गोरा हाँ, बाप शपथ खाएंगे बाबू शपथ हाँ से डकैती छोड़ देंगे छोड़ देंगे हाँ आ इस बार पता है तीनों का खर्चा यही भरेगा अरे हम भरमाई हाँ मंजूर है हाँ मंजूर है हाँ, मंजूर कौन बात के गए कौन बात के एकरा बाबू के हम कर्जा खेने छियै फिर से बंदूक उठा दो तान जेब अहाँ जे छै से बुड़बक छी की भेलौ एक बेर जे छै शपथ खा कऽ बंदूक नीचा केलकै रहए आ फेर अहाँ चाहै छियै जे फेर बंदूक ऊपर कऽ ले डाकू बनि जाय फेर आँय? केनाहु कऽ जे छै मंजूर कऽ मान लिअ जाउ ना। आ लऽ चलू बाबा धाम सही बात कहै छै नहीं तो एते मारि देतो अपना सबके तीनू घूर कऽ घर नहि जायब नहि तऽ मानू मानू कबूल करू कबूल हाँ सरकार हाँ सरकार हमरा तीनू आदमी के मंजूर यऽ जे अहाँ तीनू गोटा के खर्चा लगतै से हम देब हाँ चलू। हुजूर मंजूर है जे हमरा पास में है सब आदमी संगे चलू आ बाँटि विचार के सब आदमी खेबै आ बाबा धाम जेबै चलू ठीक है हमको भी मंजूर है हाँ छब्बू आदमी चला हाँ गुरु फिर से बाबू क्रिया खा लो फिर से बाबू क्रिया खा लिए हाँ से आज से डकैती करना है बंद कर छोड़ देंगे हाँ चलो चलो यहाँ पे छोड़ दो बाबा छोड़ दो जय बाबा चलो चला चलो चल गुरु एगो बाबा के नचारी उठाओ बाबा चला का नचारी हमको आता है गुरु चलो उठाओ जल्दी डेगे डेगे पैरे पैरे जय शिव के नगरिया डेगे पैरे पैरे जय शिव के नगरिया हर हर बम बम मंत्र जपब हम जय शिव के नगरिया डेगे डेगे पैरे पैरे जय शिव के नगरिया गुरु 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 कन संस्कार बाबू से हमरा बात करे दिया देख लेलियै कते बड़का संकट में हम सब फंसल छलहुँ बाबा के बूटी में बहुत बड़ा शक्ति है बोलबम के नारा में बहुत बड़ा शक्ति है बुझलहुँ कि नहीं यदि अहाँ सच्चा मन से बाबा के भक्ति करबै सच्चा मन से जे अहाँ ठानि लेबै कि हम बाबा के जल चढ़ाबै जेबै तऽ अहाँके हर जे संकट अहाँके आगाँ से दूर भऽ जायत ताहि दुआरे कहै छी अहाँ सब बाबा पर ध्यान लगाबू आ जखने घर से बाहर निकलिए बाबा पर ध्यान लगा कऽ तऽ जल चढ़ाइए कऽ वापस अबैके छै रास्ता से घूमि कऽ नहि अबैके है बुझलहुँ कि नहि बाबाके सावन महीना बहुत पवित्र महीना होइ छै आ एहि महीनामे बाबा प्रगट जरूर होइ छै देवघरमे ताहि दुआरे अपने सब देवघर जँ जायब तऽ बाबाके जल चढ़ा कऽ जरूर आयब किएकि बाबा रास्तामे तरह तरहके परीक्षा लै है आ जे व्यक्ति परीक्षामे पास भऽ जाइ छै वएह बाबाके सच्चा भक्त होइ हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने ठीके कहलखुन हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।